हेलो गाइस, की हाल चाल यऽ अहाँ सब गोटा के? जय मिथिला, जय मैथिली। तऽ आबू देखाबै छी की सब आयल। ओ ई लाले लाल माछ जे यऽ, हमर सासुरसँ आयल यऽ। देख सकै छियै, एहन सुन्दर मछली। आ ई मछलीके बनेलहुँ यऽ। आओर एहिठाम देखियौ भात, नवका चाउरके भात आ माछ, सौराठी माछ। आरो ढेरी माछ छै, पता नहि कोन कोन माछ छै एहिमे, लेकिन ढेरी माछ छै, सब रंग बिरंगा माछ छै। आओर एहिठाम देख सकै छियै, ई छी लाखके साग आ एहिठाम यऽ खेसारीके साग। ई पन्नीमे, एहिमे मुरही, एहिमे यऽ चावल। एहिठाम देख सकै छियै, ई महाजन के भूख लागि जाइए माछ देखलाके बाद। सवेरे से काले भूख लागि जाइए, माछ भात देखैए केकरा भूख लागि जाइए अन्हारे। उज्जवल लोग देखाबो लिए दुनू दीदी भतीजा देखबाइए नहि छै। दै छियौ ओटा, दै छियौ। छै मछली की मछली निकाललो हन छियै। खाय लए मिलै छी अहाँ सब गोटासँ बादमे। केहन छै स्वाद मछलीके? स्वाद केहन छै? केहन छै भात मछली, नवका चाउरके भात माछ? बढ़िया। एक नम्बर। अहाँ तऽ गाममे खाइए लै छी, हमे नहि खाइ सकै छी। अच्छा, ढेरी पानी छै गिलास में। आहा हा, आइ बहुत दिन बाद नवका चाउरके भात माछ खा रहल छी। गड्ढा चल, उधर कर सकते रहा।